गाँव गाँव सँ नगर प्रांत सँ, अरे गाँव गाँव सँ नगर प्रांत सँ अबला के गूंजे चित्कार। अरे गाँव गाँव सँ नगर प्रांत सँ अबला के गूंजे चित्कार। आइग दहेज के धधक रहल छै, दूल्हा के छै गरम बाजार। गाँव गाँव सँ नगर प्रांत सँ। बाबू माथ पकड़ कऽ कानै, किया जनम लै घर बेटी। ओ बाबू माथ पकड़ कऽ कानै, किया जनम लै घर बेटी। ओकरा बियाह के खातिर हम घर के बेटी या खेती। बेटी अपना करम पर कानै, बेटी अपना करम पर कानै, पीपल पूजै हर सोमवार। आइग दहेज के धधक रहल छै, दूल्हा के छै गरम बाजार। गाँव गाँव सँ नगर प्रांत सँ रीत समाजक केहन निठुर, सस्ता जिंदगी महग नूर। सस्ता जिंदगी महग नूर, सस्ता जिंदगी महग नूर। ॐ जयो शान्तिरन्तरिक्षगो शान्ति पृथ्वी शान्तिरापा शान्तिरो गतयः शान्ति वनस्पतयः शान्ति विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्ति सर्वगो। संटुआ भाग भाग भाग, नागनाथ आबि गेलो, अभी बिसा जेतौ साला। बाऊ, तोरा सबके आर कोनो काज छौ कि नहीं? चता देखलो छौरी सबके कि भमरा जका मर लगलो। तू चक्कापना ठीक नहीं, धार्मिक स्थल छियै। अच्छा। हम तोरा सबके बहुत दिन से देख रहल छियौ। अहूँ के कोनो काम धंधा अछि कि नहीं? जखन देखू हमरा दुनू गोटे के आगू पाछू लागल रहै छी। हरेक सोमवार के अपने अही ठाम ठाढ़ रहै छी, तकर कोनो जवाब अछि अहाँ लगमे? बाजू, चल रे। ठीक छै, बलदेव बाबू के कहि कऽ बनै छै। हम तोरा दुनू के दिमाग ठीक नहीं करेलौ तो हमार नाम पंडित नागेंद्र नाथ नहीं। पंडित नागेंद्र नाथ कि नागनाथ? बलदेव बेटा, ट्रैक्टर ठीक भऽ गेल? हाँ हाँ ठीक भऽ गेल, कोनो खास खराबी नहीं चलैया। अच्छा अच्छा चलू, पहिने किछु खा लिअ। बलदेव बाबू, ओ बलदेव बाबू। पंडित जी प्रणाम प्रणाम। भगवती रक्षा करे। आओ बैसू। अयो की बैसू? तमसाल छी पंडित जी, की बात? अयो घोर कलयुग आबि गेल, घोर कलयुग। घोर कलयुग आबि गेलै कि घोर कलयुग में जीव रहलहुँ हैं? शांत हो शांत हो। नौरंगी किछु लाबो, पंडित जी आयल छथि, पहिने जलपान कऽ लिअ, गपशप होइते रहतै। बलदेव भगवती रक्षा करे। पंडित जी बैसू बैसू, अहाँ सब गप ठीक छै ठीक छै। पंडित जी गोर लगै छी। आयुष्मान भव, अहिना रह। आब हो श्री गणेश करियौ पंडित जी। पेट में तिल रखबाक जगह नहीं। से कोना हैत, एतेक स्नेह से माँ पठौली है। हाँ? कनी मुँहो तऽ ऐठा लिअ। अहाँके आगाँ धपटाइल नहि सकै छियै। भगवतीक इच्छा। जिलेबी। बलदेव बाबू बहुत स्त्रीगण के देखो, मुदा अहाँ के माँ के बातें की चला गई। जता जता अहाँ के घर चर्च होया बिना अहाँ के माँ के प्रशंसा सँ पूर्ण बिना नहीं लगे छे। आप सार पंडित सबटा बिसर गेलो, प्रशंसा पुराण में लाग गेलो। चल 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 चल। अरे देखिए इहो तो छथिन धर्मवीर, कर्मवीर, दानवीर और शिक्षित परिवार। और सबसे बड़का कमाल हमरा पार्क की आँखक आखिर सम्मान तो आँख के बाबूजी संगे हमरे जोड़ल अछि। आह ताहि में कोन शक, अपने खातिर कते कल्याण भ गेल तकर कोनो हिसाब अछि अहाँके। बलदेव बाबू कृष्णकांत बाबू के नहीं देखै छियै? राधा राधा हम आइ प्रण कऽ आयल छलहुँ, जाधरि अहाँ हमरा आँखि के सामने नहि आयब ताधरि हम आँखि नहि खोलब। अच्छा आँखि बंद कऽ कऽ की करै छलहुँ? आँखि में अहाँ के नुका कर स्वर्गक आनंद लऽ रहल छल। की है विश्वास नहीं होइए? बस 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 बेसी सपना नहीं दिखाओ। कृष्णा भैया। बाप रे हिनका कोना गंध लग जाइ छनि, कुकुर जकाँ सुंघैत चल अबै छथि। हम जाइ छी। राधा। कृष्णा भैया, कृष्णा भैया एकरा एखने अबै करे। ई पुआर के टाल लगमे की कर रहल छियौ? अजी देखै छलियै कोई पुआर तुआर त नहीं चोरवैया। अच्छा हमरा लगैया कि जे किछु आर चोरी भ गेलै। बड बेवकूफ छी महाराज, जय मनोबिया सएह बजैत रहै छी। हे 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 छोड़ा सा, की करै छै? रुक रुक रुक, साला सब खच्चर सब कहाँ के नहीं तन सब आग लगबऽ पर लागल अछि, सब सबके जरा के छोड़ देते, सब जरा देते। खच्चर सब कहाँ के नहीं तन। ए दुनिया में कम आग लागल छै, आय सौंसे दुनिया को जराएगा सब, साला सब आग लगा देगा, पूरा दुनिया में आग लगा देगा। कांता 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 ई तू की केला, ई तू की केला कांता, ई तू की केला? हम तोर भाई था नहीं, मैं बाप दुनू छियो, फटकस सब पाललियो, फटकस। की की सोचना चलो सब छोड़ हो गए, हम अपना के बेच के तोहर विवाह करता हूँ। बाज तू है ना आत्महत्या किया केला, किया केला? ई सोच के भाई जी के बाहर छियन, भाई जी के बाहर नीक से कहा लुक कर देला। बाज तू है ना किया केला? ककरो मुंह दिखाओ लायक नहीं रहलो भाई जी। की है की भेलो बात, की भेलो? हम ककरो नहीं चिन्हली मुदा नाग नाग नागनाथ। बाप रे बचाओ, हमरा मार दे, हमरा पूछैया हमर बहिन कोना मारि गेल, कोना कहियै हमर बहिन कोना मारि गेलै? जतऽ देखैया मारऽ लगैया। बत्ता भऽ गेलै, दहेज नहि दऽ सकलै, पाइ नहि गल सकलै, बहिनक बियाह नहि कऽ सकलै, ताहि दुआरे एकर बहिन पाइ लगा के मारि गेलै। एकरा नहि छै बुझल जे एकर बहिन किया मरलै। एहि बता के समारू नहि तऽ लोक के खून करत। बत्ता भऽ गेलै साला। हट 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 ई के हट हट चल चल। बड़ चोट लागल की? की नाम छौ गे? टुनिया। टुनिया, काल्हि फेरो अबही? हम तो सब दिन अबै छी। गए मोटकी, चल। ई तो बड़ गोबर गणेश छौ। भाई, भाई अहाँ शांत रहल करू। भगवती के यह इच्छा छलै। अहाँ के दुख से हमहूँ सब कम दुखी नहीं छी। लेकिन भाई, अरे संटू, हे यो संटू, ओ कतऽ छियै? ओ की भेल? ओ मुँह देलो तऽ गोबरे में। ई बात अहाँ से बेसी के बुझत? आ बुझलियै? मतलब? उंगरबो करो तऽ पाइने में। सत्य यो संटू, मुदा ठीके के यो? अखन नहीं कहब, एक हफ्ता के बाद कहब। अच्छा। हट, हट। अमर भैया, अहाँ कोन बात पर हंसऽ लगलियै? हम किछु नहीं बुझलियै। किछु नहीं बुझलियै? हाँ, हम किछु बुझलहुँ नहीं। अच्छा, चल। हरिओम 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 हरिओम। तना ना तना ना तना ना ला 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 ला। गे छौड़ी, सुन त। कथी? तोहर बाप कतऽ छौ? हमरा बाप से तोरा की काज? नहीं नहीं, अहिना पूछलियौ। हम सब बुझे छी, घुर घुर के कथी देखै छ। लाज नहीं होइ छौ तोरा? जे तोरा की कहलियौ जे तमसा गेलही? पाखंडी मुझौसा करिया। तोरा दुआ नहीं तन। हरिओम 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 हरिओम। गे बुधनी, केबाड़ खोल। हे बुधनी, लाज नहीं होइ छौ? भिनसरे चल अबै छौ, लोग देखते त की कहत? निर्लज्ज कहीं के। बुधनी, लाज नहीं होइ छौ? भाग पंडित वाह, भाग, जाओ जाओ। की करै छै? की करै छै? की करै छै? तमसा गेली? ए अखन जाओ। नेने आब। कैला। हाँ। अरे बाप रे बाप। हाँ हाँ, आनि देब। भोज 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 नहीं, एकटा आबिया भोजी, पूरी भोजी, बौआ। भूख नहीं है, आब नहीं लियौ, खायब। लियौ। ए लियौ ने। ओ हमरा बुझल है किया ने भूख लगैया। रास्ता तो कटती कि ने? भौजी, अहाँ बड़ जाओ, मजाक जाओ, करै जाओ, छी। बुझलहुँ, जाओ। ओ अहूँ वही ठाम छी। अगे अगे तू पढ़लक नहीं ठाम सँ? बौआ, तू एहिठाम बैस, चल के कर। भौजी, भौजी हम अबै छी। राधा, ए राधा, असगरे कथी करै छी एठाम? अहिना सुस्ताइ छलहुँ। अच्छा, एहन कोन काज केलहुँ जे सुस्ताइ छी? आर कोन काज है? भाग एठाम सँ। राधा। ई की? हमरा इंतजार कराबऽ में अहाँ के आनंद अबैया की? सॉरी, देर भऽ गेल। तमसा गेलहुँ? तमसाब की? देखियौ ने, ई छोरी सब केहन मजाक करै छलै। के सब छलै? हे, हमरा डर होइया ई छोरी सब कहीं किछु कहि नहि दै। अच्छा। जनै छियै, हमरा माँ सँ बड़ डर होइया। ओ तऽ बिना बाहर सँ गप्पे नहि करै छथिन। हम माय सँ बड़ डरै छी। आउ, एतऽ बैस कऽ गप करै छी। बैसू ने। राधा। एना की देखै छियै? मोन होइया जिंदगी भरि अहाँके एहिना देखैत रही। एको पल नीक नहीं लगैया। हमरा की नीक लगैया? राधा, राधा। बाप रे। की भेल? माँ खोजथिन आ हम आँखिक सामने नहीं रहबै तऽ बस भूकंपे टा हेतै, आर किछु नहि। हमरा जाय दिअ। कनी काल आर बैस। नहीं, हमरा जाय दिअ, आब हम जाइ छी। राधा, राधा, कल फिर आब ना? आई ने तोरा छोड़बो के दुनिया, आई ने छोड़बो के, हमरा आबा दे, हमरा आबा दे। दुनिया टुनिया की हम जे अपन महींस के जे कहली से तो मान गेले। अगे तू मानबही कि नहीं? हे एना नहीं हंस, हमर करेज फाटि जाए। की की कहै छी बाजू ने? हे महादेव शपथ, हमरा तोरा सा उहू उहू भ गेल। हमरो की उहू उहू? सचे? तारक बाबू, तारक बाबू, अहाँ के बेटा रमफलवा बेटी संगे सिनेमा जका डांस करे चल। देखलिए? हां हाँ। हम संटुआ के। अरे रे नारंगी, अरे जल्दी कर, अरे हमरा के तो जवा के जल्दी कर। करे छी मालिक। अरे कृष्णा भैया, कृष्णा भैया। की भेलियो? अरे ई पंडितवा हमरा पिटवा के छोड़त, जत तत तक सीधन कहाँ बाजैत रहैया, आ हमरा खाना पीना सब हराम कर देने अछि। ई कनी हमरा बाबूजी के समझा दियौ। अरे सटुआ, ई हम की सुन रहल छी? तोरा लाज शरम छौ कि नहि कतौ? अरे साला, तू हमरा बेइज्जत करबे? हां हां काका, काकाजी, काकाजी, काकाजी शांत हो जाओ। की कहै छी? अरे पंडित जी कहै छला है जे ई रमफलवा बेटी संगे सिनेमा जकाँ नैच नैच के गीत गबै छला। बाबूजी रुक जाओ, बाबूजी हम कोनो गलती के नहि हैब तोर 50 जूता मारू। ई पंडितवा हमरा पर लागल अछि, जतऽ ततऽ किदन कहाँ बाजैत रहैया। कृष्णा भैया, हम महींस लऽ कऽ आबै छलहुँ, ओ लड़की पाछू पाछू आबै छलैया आ हम महींस पर गीत गाबै छलहुँ, आ ई कहै छथिन सिनेमा जकाँ। ई कोनो सिनेमा भेलै? काकाजी, काकाजी शांत भऽ जाओ। ई तऽ पंडित जी छथे शंकालु स्वभाव के, उनका कोनो भ्रम भेल हेतनि। बुझै छियै ने, बाबूजी के बदनाम करे के पंडितवा के चालि छियै। कृष्णकांत बाबू भऽ सकै छै हमरो लगैया। हाँ। अरे रे तू कनै छ किया? चल हम पंडितवा के देखा देबै, चल। कृष्णा, कायल मेला में भेंट हेतै ना? हाँ पक्का पक्का। सब ने पक्का पक्का। आ जाओ ने। वाह धामा, मजा आबि गेल। रुकू रुकू, ई आबि गेल। सटुलाल, आप केम्हर जेबै यौ? हमरो टुनियाल हेतै, देखै छी केम्हर छै। अहूँ के टुनियाली है? सच्चे यौ? अरे बाप रे, वो देखो, अरे बड़ सुंदर लगे। जाओ। ई दिखाबो ओ बिंदी। कते पाय भेलो रे? 42 रुपया ताड़ी के, 15 रुपया माछ के। अरे सब मिला के कते भेलो बाज ने रे खच्चर के। रे पकड़, चल। की समाचार? ठीक छै मालिक, ठीक छै मालिक। अरे वाह, एकर दाम कते में देबहक? दुनिया कखन एलो? हम अही के पेड़ा तकै छलौ। मोटरसाइकिल से एलो है, आबे में कनी देरी भ गेल। अरे किछ किनला कि नहीं? चल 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 चलो चल चल। वाह दामा जमा लीची 56 छुरी। कृष्णा। अरे राधा घबराल क्या छी? हाँ ई की बेहुदापन छै? घर में my बहन नहीं अछि? My बहन तो सब अछि, मुदा घरवालिये नहीं अछि। ई की तोहर बहन छौ की? हैं तोहर तू एठाम मौज मस्ती करे छी जिलेबी उड़ा कऽ। चल ओहिठाम कृष्णा भैया से मारि पीट भऽ गेलै। चल हो कनी लाठी लावता, लावता लाठी। आय एकरा सबके अरे मर जतै मर जतै। ठीक छै बात तोरा हम नहीं, हम चढ़बौ। अरे कृष्णकांत बाबू सुनू, पंडित जी बात सुनू। अरे बाबू अहाँ की करै छी? एहन काज नहीं करू, एहन काज नहीं करू। हम कहै छी हमरा छोड़ दियौ। कृष्णा भैया आप नहीं मारियो, आप नहीं मारियो, मर जेतै मर जेतै। आपने आप छोड़ छोड़ दियो। दुनिया राजखन तोरा बाड़ी में एबो आ कुकुर जका भुकबो, तू बाड़ी में चल अबिहे। अरे नौरंगी, अरे अरे उमर नहीं, उमर नीचे आरो। हाँ होइट भौजी छन छन आइए। अगे तू जोर से दबा ना के हक चिन्हबो केलहक जे के सब छलैया? ओ भाईजी नहीं चिन्हलिए, लगे या कोनो आन गांव के छलैया उ सब। यो कहूं एखन धरि सदखन मारिए पीट करैत रहै छ। हे ओरिया के करी ने रे। तू जोर से दबा ना। कृष्णा अहाँ सुधरि जाओ, हमरा सब महाभारत पता लागि गेल। माँ केकरो इज्जत बचेनाइ अपराध छियै की? चुप रहू, कता कता केकर केकर इज्जत बचौने फिरब। अपने ठीक त दुनिया ठीक। हम बरमदेवा बेटी के नीक जकाँ चिन्है छी। अपन हाथ पैर समेटू। ई मेला ठेला बाजार हाट में जे मारि पीट करै छी से ठीक नहीं। तोरा डर भर सब खत्म भ गेलो। हम तोरा मना केने छलियो जे मेला नहीं जइहे, तू केना किया किया गेले? लाज शरम सब पानि भ गेलो। अरे तू हमरा सबके जीवा देबे कि नहीं? कल मुही मार के न जाय छै। अरे तोरा कतेक बेर मना केलियो जे वाई बाजार खसुआ कृष्णा से भेंट नहीं कर, मुदा तू बाज नहीं ले। फेंक देबे बाज, मार के फेंक देबो। मारला पिटला से किछु ठीक भेलैया? अहाँ चुप रहू, अहाँ दिमाग चटिया गेल अछि। आइ चौकमा शोर भ गेलै। बाप रे बाप, हे भगवती अब हम की करी? जवान बेटी पर हाथ नहीं उठेबाक चाही। हाँ ठीक कहलहुँ, हमर गलती भेल। आ कृष्णा संगे जे लस फस करैया से पता अछि? गाँव भरि में चर्चाक विषय बनल अछि। लोग सब चटकार लऽ कऽ बजैया, तेकर चिंता अछि? क्यों बियाह नहीं करत बेटी से? आ ई ना चुपचाप माथ पकड़ कऽ बैसल रहला तऽ काज नहीं चलत। जल्दी से कोनो लड़का ताकू आ बियाह तैयारी करू, नहीं रहते बांस आ नहि बजतै बांसुरी, नहीं त ई कृष्णा कतौ के नहीं छोड़त। दीदी सहदेव, हाँ आवा आवा सहदेव बच्चा, आवा आवा कि नहीं, खुश रहो खुश रहो। एकटा काज से आयल छलहुँ। हाँ हाँ, सोचलहुँ जे अहाँ सबसे कने भेंट करी। नीक केला, नीक कने काल में चल जाब। हाँ से कोना हेता, आइ रह काल चल जइहा, आ तही बीच में हमर गामो घूम लिया। चलो चलो चलो। मलकान की बात? राधा के my Krishnakant बाबू के गरियाबै छलै आ कहै छलै नहीं रहते बांस नहीं बजते बांसुरी, आ दूटा पहलवानो के बचा के रखने छै। अच्छा, अपना बेटी के संभाले के होश नहीं छे। जो तू अपन काज कर। जी मलकान। ए दुनिया एमारा ए आब जे तू फेर वही संटुआ संगे गेले त कुड़हर से काट देबो। चल अंदर चल। केवाड़ बंद कर। अब हम ओइ सेंटुआ का देख लेबे। गोड़ लगे छी। खुश रहो। की बात? आइ हरि सिंह के बेटी के विवाह छियै, पता अछि कि नहीं? आ एकटा बाइयो जी आबि रहल छै। आइ त धमगज्जा रहतै। अहिना महीष पर से खसि पड़लहुँ। तहन भाईजी के दर्शन करबै कि नहीं? धक धक करने लगा मोरा चीरा डरने लगा, ओ धक धक करने लगा मोरा चीरा। भाईजी, हिंदी गीत तो हम सब रेडियो सिनेमा में सुनिए लेते हैं, तुम मिथिला में आई हो तो कोनो मैथिली गीत सुनाओ। क्यों भाईजी साहब? हमें मैथिली नहीं आती। ये तो ठीक नहीं है। साटा बनाने से पहले ही तो सोच लेना चाहिए कि साटा किस बेल्ट का है, उस बेल्ट का गीत तो आना ही चाहिए। अगर आपको आता है तो आप ही गा दीजिए ना। जाओ जी, हमरा से गा लेते। जाओ जाओ जाओ, किछ गाओ। हुआ दियो, आ एकरो दिखा दियो कि हम हूँ किसी से कम नहीं है। संटू भाई, नाक रखू नाक। ठीक है भाई जी, हम तो गाऊंगा, लेकिन तुमको नाचना पड़ेगा। मंजूर है? जी जी मंजूर। रात खन जब बाई जी छले, बाप रे बाप, ओकर ठुमका पर हमर मन हुकुर हुकुर करे छले। एहन विवाह नहीं देखलहुं, कम से कम 10 लाख टका खर्च केने हथिन हरि सिंह। पूछै छ, दान दहेज में त कमाल क देलखिन। 30 भरि त खाली सोना देलखिन, तकर कपड़ा लत्ता भाड़ा बर्तन टीवी, वीसीआर, मोटरसाइकिल। अरे बाप रे बाप, आ लकड़ी के सामान, लकड़ी सामान था। आयो मालिक, सुनलिए मिठाई बनवाबा के लेल बनारस आ कलकत्ता से हलवाई आयल छले। देख मिठाई के बात करैया, हौ कत छ तू, हौ कहै छ सुनक रंग बिरंगक मिठाई, शुद्ध घी के उजरका छेना वाला रसगुल्ला, बाप रे काला जामुन, बर्फी, मलाई, कतली, श्रीखंड, कलाकंद, राजभोग, आ बेसी मिठाई तो हम चिंतो नहीं छिए। चुप। 30 भरि सोना, 10 लाख टका, रंग बिरंगक मिठाई, प्रशंसा गांधी पुल बना रहल छै। तोरा सभक नहीं जुड़लो सएह ने, पातो चटने हेबे। अरे मूर्ख सब, यह सब जो समाजक दुश्मन, समाज में दहेज रूपी कैंसर के बांटा वाला, एक दोसर के नीचा दिखावा वाला। हरिया बेटी के बियाह भ गेलै, केहन छै ओकर बेटी, मुदा धूमधाम से विवाह भेलै, बाप रे गाजा बाजा नाच बाजी सब किछु भेलै। मगर तोहर बेटी तऽ आइए पास छ, तोहरा बेटी के बियाह किया न भ रहल छ? यह सब छियौ पाई वाले कुपात्री के सुपात्री बनाव वाला, अन्याय से न्याय, अन्याय से अन्याय के खरीदा वाला। हिनका सबक यह कुचक्र समाज के जोक जगह देखियो, जहिया से बहिन मरले कि ना तहिया से निछछ बता भ गेले। हे भक्ता, जल्दी पान खुआ बच्चा। जीवा, जे सार मेला में झगड़ा केने छलो से कतौ देखाय पड़लो कि नहीं? वो हमर आँख में सुगरक के जकाँ गिर रहल छौ। 56 छुरी। जीवा, वो तो हमर करेजा में गरल छौ, लेकिन उस साले को छोड़ेंगे नहीं। बॉस, बॉस, आँख मुका सुगरा के इमहर पाछू पाछू पाछू, गाड़ी रो, पाछू कर, पाछू पीछे आवा, आवा आवा, चल पीछे आवा, अब बोल बेटा, मार दिया जाए कि छोड़ दिया जाए? अरे तू मारा वाला किया छोड़ा वाला की? अरे एकटा मर्द के तो 10टा हिजड़ो मिलकर मार सके। जो तू अपन बाप के एक बूंद छे अब मैं के दूध पीने छे, तो मर्द सब मर्द जका लड़ बेटा। मेला में दादागिरी करे छे हीरो। गजराज के दरिया दिली देख, तोरा जीवन दान दे रहल छी। गजराज के मतलब बुझे छी, हाथी के राजा। और आय के बाद हमर निजी जिंदगी में आयल है, सूर से लपटबो, फिर घुमेबो, पटकबो और पैर से कुचल देबो। बड़ा हीरो बने छले, आरो दादागिरी कर हीरो। धीरे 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 धीरे, संभाल को, संभाल को, आराम से बलदेव बाबू, कने आराम से। ये हमरा बच्चा के की हो गेल? आय तक हम ककरो आए तय के लिए भगवती रक्षा। मां शांत भ जाओ, सब ठीक भ जेतै। नारंगिया जे कहलक से सत्य भेल। ओई रधिया के मामा के पहलवान बेटा सब आयल छे, आ ओकर मां कहै छले जे एहन उपाय करू जे नहीं रहते पास नहीं बनते बोसरी। ई सब ब्रह्मदेवा के करतूत छी। अच्छा ब्रह्मदेवा के देखै छै, ब्रह्मदेवा के ओकरा पहलवानो के ओकर ई हिम्मत। बलदेव बाबू रुकू रुकू, नहीं नहीं अमर भाई छोड़ू ने, हमरा जाने दियो, झगड़ा नहीं करू, हमरा आग्रह, हमरा आग्रह है बलदेव बाबू, रुकू रुकू यौ। ए ब्रह्मदेवा बाहर निकल, अपना पहलवानों सब के बाहर निकाल। बलदेव बाबू की बात की भेल? सब किछु कह धऽ कऽ पूछै छै जे की भेल। की भेलै की भेलै की भेल? बलदेव बाबू हम गरीब जरूर छी मुदा अपन मर्यादा नहीं बिसरलहुँ हैं। पहिने अहाँ अपन जवान ठीक करू। जवान ठीक करू, जवान ठीक करू, जवान ठीक करू। बलदेव बाबू की करै छी? आवेश में नहीं आओ, आवेश में नहीं आओ। पहले कृष्णा के होश में आवे दियो, तहन अपने पता लग जेते जे के छलैया के नहीं। छोड़ छोड़, चलू चलू, झगड़ा नहीं आइ अहाँ करू। बीच में चलू। झगड़ा छोड़ू छोड़ू, झगड़ा करैया। चलू। अहाँ कतऽ विदा भेलहुँ? एतना मोने भरल की? अहाँ चुप रहू। हे भगवती, अब की हेतै? बाप रे बाप। बउआ, बाजू बाजू, बाबू बच्चा हमर। अरे बरहम देवा, तोरा बच्चर खसता बरहम देवा। भौजी एहिमे हमर कोनो दोख नहीं, व्यर्थ हमरा नहीं सरापू। हाँ हाँ, खेल बेल दाई के ना भौजाई के हमरा सब पता अछि। कृष्ण के सब छलैया हो? चिन्हलक केकरो? आराम से, आराम से, धीरे। वह सब और के जकरा संगे मेला में मारपीट भेल छल। सुनलहुँ अहाँ सब हमरा दोष दै छलहुँ हैं। ब्रह्मदेव बाबू भ्रम भऽ गेल छल, गलती भऽ गेल। जै मुँह में अबैया सएह बजै छी। किछु ख्यालो तऽ राखू, अहाँके संतान की दोसर के संतान होइ छै? नहीं बाजू, आय ओकरे चलता बलदेवा घर में लाठी लऽ कऽ आयल छला कि नहीं? आय अहाँ के किछु भऽ जायत तऽ हमर की गत होइत? अरे जन्म ते my बाप के खेलत, अब हमरा सबके खेबाक विचार छनि की? बलदेव बाबू। हे भगवानक लेल आबो तऽ चुप रहू, पंडित जी आबि रहल छथि। की? प्रणाम पंडित जी। भगवती रक्षा करत। पंडित जी, बैसू, आउ, बैसू, आउ, पंडित। पंडित। बड गरम बुझा बैसू। रहल अछि। अही पर बैसू। ठीक छै। हाँ। पंडित जी अहाँ से किछु छुपल नहीं अछि, हमर इज्जत बचाउ। कतौ केहनो लड़का ठीक करियौ, राधा के विवाह भऽ जाय, बुझू जे हम गंगा नहा लेब। अहाँ चिंता नहीं करू ब्रह्मदेव बाबू, लड़का सब तऽ हमरा आंगुरक नोक पर अछि। मुदा अहाँ के तऽ बुझले अछि, आइ काल्हि बिना लक्ष्मी नारायण के कोनो काज होइ छै, ओहू में बेटी के बियाह कन्यादान। आब अहाँ के हमर अवस्था तऽ बुझले अछि। अहाँ बुझ लिअ, तैयो कम से कम आप बड खराब से कनिक नीक लड़का के भाव 40 से 50 60 हजार तक चलि रहल छै। अहाँ सोचि लिअ, हम तऽ चुटकी बजेबै, बियाह भऽ जायत। कने राधा के जन्म कुंडली दिअ। हाँ हाँ, जन्म कुंडली लऽ कऽ आउ। आनै छी। पंडित जी एहि बेर हमर उद्धार कइए टा दिअ। हाँ, पंडित नागेंद्र नाथ के होई चिंता नहीं करू, ठट ठट सब ठीक भऽ जायत। हाँ लाओ। ई लिअ पंडित जी कुंडली। वाह, अयो कुंडली तऽ बड़ नीक अछि। काल्हि से हम कोनो चक्कर चलाबै छी, अहाँ चिंता जिन करू, भगवती अहाँ दुनू गोटे के रक्षा करैत। कन्या के पालन पोषण हुनकर काका काकी केलखिन, बेचारा सब निसंतान छथि। कोनो बात नहीं पंडित जी, हमरा ई कन्या खूब पसंद अछि। ओम नमः शिवाय, भगवती रक्षा करैत। ठीक छै ठीक छै, हम काल्हि खन कन्या के पालक पिता ब्रह्मदेव बाबू के लऽ कऽ अबै छी। देवी अहाँ तपस्या पूर्ण भेल, भोला बाबा अहाँ पर प्रसन्न भेला। पिपरक पूजा व्यर्थ नहीं जाए, बहुत जल्दी अहाँक विवाह क अक्षरक नामक युवक सँ हैत। विवाह में कोनो व्यवधान नहीं है। भोला बाबा के दिन रात पूजा एहिना करैत रहू। कृष्णा। राधा, ई की अहाँ कानै छी? अरे हम तऽ मजाक केने छलहुँ। जे जन्मे सँ भागिन छै हँसतै कोना? एक तऽ भाग्य हमरा पर हँसि रहल अछि, दोसर अहाँ। राधा की बात छै? हम बुझलहुँ नहि। बुझला से कोनो फायदा नहीं। जे जन्मते माय के खेलक, बाप के खेलक। राधा, राधा, ई अनाप शनाप अहाँ की बजै छी? अनाप शनाप नहि, सब संयोग छै। हमरा जन्मते माय के मृत्यु, पिता के मृत्यु संयोगे छियै। काका काकी कृपा का पालन केलथि, इहो संयोगे छियै। कृष्णा, प्रेम अहाँ केलहुँ, इहो संयोगे छियै। हमर विवाह कतौ आन ठाम भऽ रहल अछि, इहो संयोगे छियै। ई सबटा संयोग हमरे संगे भऽ रहल छै, इहो संयोग छियै। भगवान एतेक प्रसन्न किया छथिन कृष्णा? राधा, हम मरैत मरि जायब, मुदा अहाँके विवाह हम कतौ नहीं हुआ देब। आब हँसू ने, अहाँके हमरा पर विश्वास अछि ने? अहाँ पर बड विश्वास अछि, मुदा अपना भाग्य पर नहीं अछि। जैसे किछु लिखल हेतै तऽ देखल जेतै। मुदा पंडित जी तऽ हमर कुंडली लऽ कऽ। पागल छी अहाँ, हमर कुंडली तऽ हमरे लग अछि। एकटा गप कही, हमरा कुंडली पर अहीं के नाम लिखल अछि, मात्र अहीं के। आब कने हँसियो ने, हे कने हँसियो। दिन तो तकले छै, 3 दिन बाद फगुआ छै, फगुआ बाद चैत में विवाह हेतै कि नहीं? एहि बीच में सब भऽ जबाक चाही। तखन जल्दी विवाहक तैयारी करऽ कहियो। पंडित जी, हाँ? लेन देन के सेहो किछु गपशप। देखू, लेबा देवा के पक्ष में हम एकदम नहीं छी, बस लोक हमरा नीक चाही। ओना अपना सामर्थ्यक अनुसार जो किछु देवा चाही से तऽ अहाँ के ऊपर अछि। पंडित जी, मालिक बजबै छथि। भगवती रक्षा करत, हम अबै छी। जाउ, अहूँ हवेली घूमि लिअ। ठीक छै। भगवती रक्षा करत। से सब तऽ ठीक है पंडित जी, मुदा लेन देन के। मुदा अहाँक माताश्री? माताश्री के गप छोड़ू पंडित जी, अब उनका कते दिन जीवाक छनि, ओ जिंदगी तऽ हमर पड़ल अछि। तहन पंडित जी, चील के खोद सब माछ चोरेबाक धंधा छोड़ू। ई जे सबटा अहाँ अकेले खाय चाहे छी से गप ठीक नहीं अछि। हे भगवती झूठ नहीं बजावत, हम जिंदगी में पहिल बेर अपन असूल तोड़लहुँ। बेचारा गरीब रिटायर मास्टर छथि, उनका मरला पश्चात अहाँ जमीन बेच सकै छी। अहाँ कतऽ ठाढ़ छी पंडित जी, एतेक हल्लुक गप अहाँके शोभा नहीं दैया। हमरा चाही कैश, बहुतों को चुकेना अछि। अब हम ई हिनकर जमीन बेचबाक लेल हिनकर मृत्यु के प्रतीक्षा करी? पंडित जी, कोनो मालदार पार्टी देखियो, हमरा ई संबंध मंजूर नहीं अछि। अहाँके पाइ चाही सएह ने, से तऽ हम दैये रहल छी, हिनका सलटाउ। अहाँ चिंता जिन करू, हम बगुला जकाँ ध्यान लगौने छी। जहन मामला पटि जायत तऽ अहाँके 5 आंगुर घी में। अखन आज्ञा दिअ, हम जा रहल छी, अहाँके भगवती रक्षा करत। की भेल? अहाँ चुप किया छी? की भेल? हेतै की, हुनका 1.5 लाख टाका चाही। 1.5 लाख? हे भगवती, अब की हेतै? हाँ, 1.5 लाख कतऽ से आनबै? ई सब बेचलाक बाद अहाँ के अपनो बेच लेब तैयो नहीं पुरतै। हे भगवती, आब ई कथा नहीं भेल। अब की हेतै? अरे कहू ना, एकरा घर से निकालू, नहीं तऽ ई ना कटा के छोड़त। यह लीला धारानी। ए गे, तोरा मंदिर में पूजा करे में एतेक काल लगे छौ? बाज, तोरा लाज धाक किछो छौ कि नहीं? एहिठाम घर में पूजा करबे से नहीं? हमरा तऽ सब बुझल छौ, मंदिर तऽ छौ एकटा बहाना। जय हो भगवती। सत्य पंडित जी, माँ एखने अही चर्चा करी छली है। अच्छा पंडित जी जी, हमरा हैसियत के हिसाब से चंदा ले नीक लड़का देखियो। जा कोनो बात नहीं, मुदा एक दिन पहिने कहने रही तो ठीक छै। हमरा नजर में बहुत लड़का सब छै, हम बहुत जल्दी अति शीघ्र शुभ समाचार लऽ के आबै छी। अखन आज्ञा दिअ, हमरा बड काज अछि। बलदेव बाबू ठीक, आज्ञा दिअ, और जगह जेबाक अछि। भगवती रक्षा करत। माँ अहाँ निश्चिंत भऽ जाउ, पंडित जी के काज दऽ देलियनि कि ने, आब ई सम्पन्ने बुझू। ले ले ले, खो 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 बुदनी। मोर दिलबर जानी। दुनिया के दुनिया, संटुआ केवाड़ खोल दुनिया। संटू ठीक छै बच्चू, ओ प्रेम कहानी। हम अही के बारे में सोचत रही। अच्छा बहुत उम्र छी अहाँ। तोरा पता छौ कथी? प्रेम करे वाला के बड उमेर होइ छै। उमेर नहीं हेतै त मोहब्बत कोना हेतै मोरे रानी। संटू हमरा तो डर होइया। केकर? और तो ककरो नहीं, वही मुँह झोसा पंडितवा के। अच्छा बड़ा गुमुत्ता छे, सौसे गाम ढोल पिटत रहिया आ अपने बुधनी मसोमात के प्यार चटत रहिया। ओ सार छै बड़ ठड़की, एक दिन सार के तत मारबै जे दिमाग ठीक भ जेतै। सार तू हमरा मारबा, हम तोहर सब खेल नहीं बिगाड़लो तो हमर नाम पंडित नागेंद्र नाथ नहीं हो। दुनिया, ए दुनिया, केवाड़ी खोल। केवाड़ी खोले में तोरा देरी क्या हो जो? कत्ता जाओ, आप इज्जत चल जा। अरे की करे छी? निकलो निकलो, भागो जल्दी। अरे केवाड़ी क्या खोले जाके? भागो, चार तोड़ के भागो। तो लुका के के मार। जाओ। ले छी के? ए घर में के छलो? के छलो तोरा संगे? आज के छलो तोरा संगे? के रहते? हम असकरे छी। झूठ बजै छै, हमरा से झूठ बजै छै। 21 में सबटा दांत तोड़ देबो। ओते मजा। रामफल, ओ रामफल। ए की बात छियै? हम सब गरीब छी त हमरा सबके इज्जत नहीं? शांत हुआ शांत हुआ, पता नहीं तू किया खिसियाल छ। हम तो तोरे फायदा ले लाल छलौ हां। तू कहै छ त हम जाइ छी। अच्छा रुका, की बात? एम्हर आबा। तोरा दारू से नहा देबो। अच्छा पहले किया नहीं कहलो? जो कभी नहीं हेता दारू। बाबू बड़ नीक लोक छी। चलू चलू चलू। कतना दूरी आयो? चल लेला तू बाबू, चल लेला। अरे बाप, आब आब देखबै छियो। देख हौला से राखल अच्छा, दारू के चारू बोतल राखल छ। सीढ़ी लगा दै छियो, नीचा चल जा, फिर सीढ़ी पर से चारू बोतल लगा चल आब। आब हां ठीक से देखिए, ठीक से देखिए, बोतल पर दे दिला। हां संभाल कर, हां राख। चला जा जा, ठीक से, हाँ, ठीक से उतरा ना, डरिया नहीं। हाँ ठीक से पैर रखा, चिंता क्या करे, जा घबरा नहीं। हाँ ठीक से जा। हाँ अरे बाप रे, वाह संतू बाबू वाह, मजा आ गया। आप तू मौज करत रहा, हम तो चला गया। अरे सीढ़ी नीचा कर ने, हम निकलब कोना। अरे सार बन रहा, अरे सार फंसा देलक। अच्छा सार हमरा निकला त दे, तोरा बापक बियाह पितिया सगाए हम करा दै छियौ। संतू, हमरा बाबू के कत्ता छोड़ देली? इनार में। इनार में? कहीं डूब जते तब। चुप, सुखाल इनार छै आ दारू के बोतल राखल छै। तोहर बाप की कहतो टाइट। हमरा तो डर होइया। केकर? प्यार करने वाले कभी डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। दुनिया आके विश्वास नहीं होई छल। यो गौआ सब आ अहू अपना बेटा के नौटंकी अपना आंख से देख लिया। रे छोड़ा सा के सब छो बाहर में के की जाने, खड़ी जाके देखी ना। पागल। हां इमारा। बाप रे बाप, अब हम कोना जाब के? हे, हम चार तो निकल जाए छियो। हाँ, चल चल चल। कोना जाओगे? आबे ना। खाई देना देखियो। खेल के छौरी के बाहर खोल। भागो, जोर से खेल, जोर से खेल सके, जोर से, जोर से खेल। आ नहीं तो तोड़ देबौ, तोड़ देबौ। के छिए? की बात? हां, के छिए? बाज, के छिए? ए छोरा सब, देख त घर में लुकाइल छौ। देख त, देख त घर में। रे की भेलौ? की भेलौ? ओ नहीं छे, घर में नहीं छे पंडित जी। रे गधा साहब, कोठी में लुका के रखले हेतौ। ताक रे, कोठियो में नहीं छे, तकते तकलिए। की गे, कत लुका के रखने छी? कत लुका के रखने छी? आंख में ताक, ताक नहीं, सबके घर में घुसिया बेचा। आई पंडित जी अपने की हो? की बात? रामफल मर गेलै की? आरो भाई संतुआ त एतो छै। हां, कहू ना की बात, हम तो किसने बुझलिए। तोरे आ टुनिया वाला गप के नौटंकी बउआ चलै छौ। आई बाप के बुझलिए इज्जत गेलौ। हां बाजू रे पंडित बा। अरे साला तू तो रे हमरा बाबा भी तो से गप में काम करे छा। हां सार तू अपना आप के बड़का पंडित बुझै छा। अरे सार मारू, कहू त यो गप यो लोग सब देखियो। और मारू, ई लुच्चा घर दुक्का मारू एकरा। सुनो सुनो, चलो ना बाबूजी, बाबूजी चलो। बाबूजी चलो ना। बाबूजी जाओ, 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 चलो चलो। पंडित जी भगवती रक्षा करे। पंडित राधा, बैठक लऽ कऽ कतऽ विदा भेलहुँ? अरे अहाँ काने किया छी? हम इंटरव्यू देबऽ जा रहल छी, कोनो पंजाब थोड़े जा रहल छी। तैयो हमरा नीक नहीं लगैया, हमरा छोड़ कर नहीं जाओ। अरे पागल, हम पटना जा रहल छी, ओतऽ से काठमांडू जाए बेसी से बेसी 2-4 दिन लागत बस। और अहाँ से हम की कहने रही मोन अछि ने? हमरा कुंडली पर मात्र अहीं के नाम लिखल अछि। अपन ध्यान रखब। जाओ, अहाँ एना कानब तऽ हम नहीं जायब। ठीक छै, जाओ। जाओ। पंडित जी गोर लगे छी। आयुष्मान बाबा अहिना रहा। पंडित जी भगवती रक्षा करे। तहन की भेल पंडित जी? अपने जाहि हिसाब के लड़का लेल कहने चलो, हम ताही फिराक में चलो। कने चंदा दाई के कुंडली दिया। बलदेव, बलदेव बेटा कने चंदा की कुंडली लाका आओ। भगवती रक्षा करत। लियो। लड़का के कुंडली तो हमरा संगे में रहिया। अरे वाह, कहलो ने एहन कुंडली के मिलान 1000 लाख में एकटा होइ छै। साक्षात सीता जी आ राम जी के जोड़ी आ हमरा पारखी आँखि सँ कतौ बचि सकै छलै। तहन लेन देन के की भेल पंडित जी? बलदेव बाबू बड़ा मुश्किल सँ पटेलहुँ 1,50,000। हमरा मंजूर अछि पंडित जी। कने लड़को के बारे में किछु कहू। अति विलक्षण, भाई में क्यों ने ने आगा ने पाछा, देखो में राजकुमार जका, अति साध्वी माता जी। पंडित जी एहि संबंध में आब हम कोनो गप नहीं करब। गजराज हमरा कह में नहीं छै। एकटा बात पूछै छी, अहाँ के आर कोनो लड़का नहीं भेटैया की? तैयो अपने my छियै। नहीं, अहाँ हुनके से गप कऽ लिअ। चोली के पीछे क्या है, चोली के पीछे, चुनरी के नीचे क्या है, चुनरी के नीचे, ओ चोली में भी है मेरा, चुनरी में भी है मेरा, चोली में भी है मेरा, चुनरी में भी है मेरा, ये दिल में दूंगी मेरे यार को प्यार। पंडित जी आओ आओ आओ, की हाल चाल? भगवती रक्षा करत। आई इम्हर कोना? पहले दक्षिणा निकालू से गयो तहन कहब। एहन समाचार लऽ के एलहुँ कि 10 बोतल के निशा भ जायत। जय हो, भगवती रक्षा करत। अब अहाँ के लगन चुरा गेल। अच्छा। लगन चोर मार रहल अछि। घर में एकटा बेटी, 2 भाई, ठाकर गृहस्थ परिवार। मुदा लेन देन के की कोना यो? लेन देन तो हेबे करते। पहले फोटो देखू, कन्या के पसंद करू। इम्हर लाओ। पंडित जी ई के छथि? ई सबसे ज्येष्ठ भाई छथि। ई भेली कन्या, आ ई कन्या सँ ज्येष्ठ लड़की पसंद अछि ना? हमरा मंजूर अछि। कतेक माल दिएबै? 1,25,000। चलते पंडित जी, चलते दौड़ते। लिया पंडित जी एक रुपया खुशी में। दूर रखू, दूर रखू, दूर रखू। हाँ काम कह रहल छी। हम पंडित आदमी छी, हम हम आगे कह रहल छी। एक गोट लिए एकटा सुनो, हमर बात सुनो। अरे एक मिनट हमर बात सुनो। सुनने वाली बात नहीं। रुकू रुकू रुकू। ए लिया। हम पंडित आदमी छी, हम डायरेक्ट नहीं छू सकै छी। अहाँ बुझै छी कि नहीं? अहाँ बदनाम कर देबै यौ। रुकू रुकू रुकू, पहिले छाता रखे दिअ। अब जल्दी दिया दिया। अब एकरा हम पंडित जी एक धोती किया कपड़ा सँ पकड़ला सँ कोनो पाप नहीं होइ छै यौ। गजराज बाबू, अहाँ के सरलाहा कुंडली सँ लड़की के कुंडली मिलाबा में हमरा कम कष्ट नहीं भेल, से ख्याल राखब। और जे किछु छै अपना दुनू गोटे के लेन देन वो अलग छै, बुझलहुँ? अब हम चली। ठीक है पंडित जी, ठीक है, चले छी। भगवती भगवती रक्षा करत। चोली के पीछे क्या है, चोली के पीछे। जीवा। हाँ बॉस। मजा आबि गेलो जीवा। आइ हमर तकदीर का फाटक खुलि गेलो। उ नाचे वाली बड़ लक्ष्मीनिया छो, ओकरा 1001 टका दऽ के विदा कर। हाँ बॉस, एखने विदा कर दै छियै। उठावा उठावा एकरा, हटावा। हे उठाओ एकरा। उठा जी मालिक। चौकी उम्हर धरू ने, कुर्सी सब उम्हर के दही। जल्दी जल्दी कर ने। आओ आओ। अरे आई काट, आई काट। हां चौकी हटा, उठा सा। गोर लगै छी। खुश रहो, खुश रहो। केहन भेल इंटरव्यू? भाई अहाँ सबके आशीर्वाद से बहुत बढ़िया भेल। मुदा ई सब की भऽ रहल छै? चंदा के विवाह ठीक भऽ गेल। हाँ, चंदा के बियाह ठीक भऽ गेलै। उठा एकरा। ले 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 ले। काकी काकाजी हम बियाह करब। हम बियाह करब? हम अहाँ के काल्हि बियाह करा देब। भाई माँ कतऽ छथिन? आंगन में छथि। माँ, ए कुर्सी ला। एकरा हटा ने, उम्हर राख ने, उम्हर हटा ने एकरा। माँ गोर लगै छी। कृष्णा, बड नीक भेल अहाँ जल्दी चलि एलहुँ। इंटरव्यू केहन भेल? माँ के आशीर्वाद से बड़ बढ़िया भेल। भगवती कृपा से चंदाक बियाह ठीक भऽ गेल। हाँ माँ, मुदा बियाह कतऽ ठीक भेलै माँ? राटी के पुरनका जमींदार सब छै। हाँ? बलदेव, कने पाहुन के ना कहक त? गजराज। गजराज, गजराज। माँ, माँ, माँ कने आहे मोरा। माँ, माँ हमर बात सुन। बौआ, बौआ तू मालक जो। माँ, माँ वो लड़का ठीक नहीं छे, एक नंबर के बदमाश आवारा छे। से तू कोना कहे छहक? माँ, माँ वहाँ के केना बुझा? वह छला जकरा से मेला में लड़ाई भेल छला, वह अपना जीप से अपना मोटरसाइकिल में टक्कर मारने छला। से सब अनजान में भेल, मेला में अहू किछ कहने हेबै। सब बात बिसरि जाओ, चंदा लेल एहन संबंध फेर नहीं भेटत। काल्हि ही त आयल छला, कतेक नम्र कतेक मीठ बाजक, हमर त मन मोहि लेला। बौआ सब बात बिसरि जाओ। ओह, की अहूँ पुरना गप लऽ कऽ काल्हियो आयल रहथि, हमरा तऽ नहि बुझेला। भाई बलदेव, गपशप बाद में कर, जाओ काज देखिए। ठीक छै, सब ठीक भऽ जेतै। जे अहाँ सबक इच्छा। मुदा हमरा अपन बहिनक भविष्य ठीक नहीं लगै है। नमस्कार। नमस्कार। पैर छू कर प्रणाम करियौन। आयुष्मान भव। हुनको तखन आज्ञा छै? हाँ हाँ अवश्य। आओ। ई की छियै? वाह। आ ई की छियै? ढाक। आ ई? आ ई की छियै? हैं? बुझि गेलहुँ, बुझि गेलहुँ, आब चलू। हे दुखन भाई, मूड़ी को चलिए नाइट में। बलदेव बाबू, हाँ। कन्या के जल्दी बजाओ, मुहूर्त बीतल जा रहा है। सरसों वाली बैसल की थी, जाओ ने चंदा के लबियो ने जल्दी सा। खा खूब खा के इसको। हे तू ने खै धीरे ने ते तोरा चिन्हा बीमारी से आता बउआ, देखल जेतै खाय। खींचा बउआ, खींचा खींचा खींचा। आ दिया दिया। केहन लगला दुल्हा? बड़ सुनर, राम जानकी के जोड़ी बड़ सुनर। अपना चंदा लेल जेहन वर चाहे छलहुँ तेहने भेटला, हम बड़ प्रसन्न छी। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजम मंगलम पुंडरीकाक्षम मंगलाय तनोहरि। अहाँ बुझि गेलहुँ। आइ हमर विवाह खुशी में हमर संगी सब जबरदस्ती पिया देलक। हमर विश्वास करू, हम शराब नहीं पीबै छी। आजुक दिन हमरा क्षमा करू। आजुक दिन रोशनाइ ठीक नहीं अछि। वाह, जे केओ अहाँ के नाम रख लेत गलत नहीं। पूर्णमासी के चांद से अहाँ की जोत कम नहीं अछि। वाह चंदा, पूरा घर में चांदनी छिटक गेली। देखियो, हम बड्ड भाग्यवान छी जे अहाँ सन पत्नी हमरा भेटली। मुदा एकटा वचन दियो। हमर जान लिया। धत, अब दारू के कहियो हाथ नहीं लगायब। बस देलहुँ, आब कने इम्हर घुमू। वाह अति सुंदर। एते गहना अहाँके भारी नहीं लगैया? साँच बात कही चंदा, एहि गहना के अहाँके कोनो आवश्यकता नहीं अछि। कारण ई गहना अहाँके शोभा नहीं बढ़ा रहल अछि, बल्कि अहाँ से एहि गहनाक शोभा बढ़ि रहल छैक। एकरा उतारू। आओ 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 चंदा, आओ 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 इम्हर आओ। डरा गेलहुँ? कारण ई छै कि भोरे भोर हमरा बंदूक चलेबाक बड़ शौक अछि। अगर एकटा के फायर नहीं करियो तो हमरा चैने नहीं पड़ैया। हमर गहना? चिंता नहीं करू, सब सुरक्षित अछि। आज 10 बजे बैंक खुलते तो सब हम लॉकर में रखवा देबै। देखे छी कोठा सब, सबटा हमरे दियादे के छियनि। ई हमर गांव जे छै बड़ प्रसिद्ध छै। एहिठाम पढ़ल लिखल लोक के कोनो कमी नहीं छै। एहिठामक लोक सब कलकत्ता, दिल्ली, मद्रास आ एतबे नहीं, ऑल इंडिया के बाहर विदेशों में छै। ई मंदिर सब देखे छियै, हमरे दादाजी बनबौने छथि। ये अहाँ डराय किया छी? हैं, अहाँ हमर पत्नी छी और पत्नी भऽ के डरा रहल छी। चलू, अहाँके बड़ डर होइया तऽ चलू नीचा। चिन्ह गेलहुँ राधा। डरा गेलहुँ? अहीं तऽ कहै छलहुँ एना डरबै तऽ प्रेम कोना करबै। बिल्कुल ठीक। अहाँ बड्ड बेईमान छी। की भेल? चंदा ब्याहक बाद आइ भेटलहुँ हैं। चंदा तऽ गेली, हमरा कहिया लऽ जा। ओकरे लऽ कऽ तऽ चिंतित छी। किया? चंदा के बियाह तऽ भऽ गेलनि। बियाह तऽ भऽ गेलै, मुदा नीक घर में नहीं भेल। अच्छा, अहाँ के माँ बाबूजी केहन छै? बाप रे! अरे की भेल? बड़ा बेर भऽ गेल। आइ माँ हमरा बिना बारन मारने नहीं छोड़थिन। हम जाइ छी। काल्हि फगुआ छियै, हम रंग खेला जरूर आयब। पागल भाई, गोर लगे छी। आयुष्मान। पुरान मानो होली है, होली है। निकलो निकलो संतू लाल। चंदा माय, अपना बेटा के संभारू। आप पैन ना से ऊपर होमे लागल। आ हम सब गरीब जरूर छी, ताकि हमरा सबके इज्जत नहीं अछि की? हैं? ई घटुका बैंक ठीक नहीं अछि। तोड़ जकाँ घुमल फिरैया। बैंक के राखू। आप बर्दाश्त फाजिल भऽ गेल। आब हम पंचायत में साहब, हम सब बेइज्जत हेबे की बुझै छनि हैं? लाज शरम सब धोखा पी गेल बेशरम सब। शायद हम अहाँक इच्छा पूरा नहीं कर सकब। हम अपना जतबे बच्चा सबहक शिक्षा दीक्षा में कोनो कमी नहीं रखलहुँ, मुदा हमरा भाग में अपयश लिखल अछि। आब हम बेसी दिन नहीं जियब। जेना जेना कृष्णा कह रहल अछि वही सँ नीक तऽ हम मरि जइतहुँ। माँ, माँ, माँ काने किया छी? छोड़ू हमरा। माँ कहै छी आ माँ संगे दगाबाजी करै छी। माँ, खानदान के नाक कटेलहुँ, एक लड़की के खातिर 7 पुरखा के इज्जत पाइन में ठिकेलहुँ। परम देवे बहू के एक एक हिम्मत जे समाज के आगू दुआई चढ़ का बाइज गेल। हमरा अहाँ से कोनो मतलब नहीं, कोनो नाता नहीं अहाँ से। पता नहीं पालन पोषण में कता चूक भ गेल, जे संस्कार में कमी भेल। बड़ा कष्ट से पालन पोषण केने छी। बस माँ, बस बस। अहाँ कहू, अहाँ की कह चाहै छी? शपथ खाओ जे आजुका बाद ब्रह्मदेवा बेटी दिस आँख उठा के नहीं ताकब। नागेंद्र बाबू प्रणाम प्रणाम प्रणाम। भगवती रक्षा करे। तैं कि नहीं आए भोरे भोर उठते ढिलहा कुकुर नहीं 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 कार कौआ देखने छलौ हैं। अहाँ बड उत्तर गप करै छी, हम अहाँके कार कौआ लगै छी? नहीं नहीं पंडित जी आओ बैसू बैसू। क्षमा चाहे छी पंडित जी, गप से नहीं छे, मतलब कार कौआ के काँव काँव से प्राते प्राप्त शुभ संकेत होइत छै आ पहुनक आगमन के सेहो शुभ सूचना भेटैत छै। अच्छा अच्छा, हम शुभ समाचार लऽ कऽ अयलहुँ हँ। अहाँ पाग पहिरऽ के तैयारी करू। मतलब? मतलब अहाँ के ई दंड पेलवा लंगूर बेटा के विवाह ठीक कर देलहुँ। बेटा हमर विवाह अहाँ कोना ठीक कऽ देलियै? ठीक छै ठीक छै, ओना तऽ हमरा गोपी बाबू के कतौ तऽ विवाह करबाके अछि, मुदा कतौ? कन्या हमरे गामक ब्रह्मदेव बाबू के स्वर्गवासी भाई के छियनि। ब्रह्मदेव बाबू कन्या के बचपने में गोद लऽ लेलखिन, हुनका तो कोनो संतान छनि नहीं। अहाँ बुझ लिअ, अहाँ के पांचों आंगुर घी में। हो बियाह हमर अब पांचों घी में हिंसर मार लाठी तो दांते तोड़ देबे। वाह, बड बुद्धिहार भ गेला, आब हिनका बाजू अबै छनि। आयो त्रिलोकी, एमहर सुन तऽ। नकदी में आधा आधा मंजूर था। नकदी कते भेटत से न कहू। या 10,000। यो पंडित जी, ई लूल लांगड़ के 50,000 लाखों टका भेटे छै आ हमर गोपी के खाली 10,000, जे कने मात्र तोतराई छै। ठीक छै ठीक छै, 15,000 मंजूर था। ठीक छै, अब अहाँ के बात कोना नहीं मानू। आ फेर अहूँ लड़की पक्ष वाला के वचन देने हेबै, अहीं के बालक छै तऽ अहाँ के इच्छा। ठीक छै, काल हम ब्रह्मदेव बाबू के लऽ कऽ अबै छी, एडवांस गनि देता। परसू का दिन छै, बड नीक दिन छै, विवाहक तैयारी कर। आब हम चलै छी, भगवती रक्षा करत। पाइ गनि देलियनि। बड़ देखऽ में केहन छथि? आब अहाँक हठक आगू हम बेबस छी, जे छै ठीक छै, मुदा राधा के। राधा के की हेतै? राधा के अरे भागमंती छै भागमंती, जे चट मंगनी पट बियाह भ रहल छनि। एहिठाम तक केहन केहन पढ़ल लिखल लड़की सब जाम बुड़ै छै जाम। शांत हो शांत हो, परसू बरियाती आयत, जाओ बियाहक तैयारी करू। कृष्णा कृष्णा कृष्णा, शपथ खाऊ जे औज का बात, शपथ खाऊ जे औज का बात, वरण देवा जे औज का बात, वरण देवा बेटी दिन आई उठाना नहीं ताकब। कृष्णा हमरा बचा लियो कृष्णा, हमरा अहाँ से क्यों छीन कर लो जा चाहिए कृष्णा। कृष्णा हम अहाँ बिन नहीं जीव सकब कृष्णा, हमरा अहाँ अपना आँख में नुका लिया कृष्णा। कृष्णा अहाँ बजे किया नहीं छी कृष्णा। कृष्णा हमर बियाह आठ हम निश्चित भ गेल, अहाँ चुप किया छी कृष्णा। कृष्णा बाजू किछु बाजू, हमर विनती अछि कृष्णा, हम जहर खा के मर जाओ कृष्णा। राधा, अहाँके my बाबू जे चाहे छथि अहाँके सएह करबाक चाही। ओ जकरा से कहै छथि अहाँ विवाह कऽ लिअ। एतेक सस्ता बियाह कऽ लिअ, कह में कनिको कष्ट नहीं भेल? यह छी अहाँके प्रेम? एतेक जल्दी अपना कुंडली में से हमर नाम काटि कऽ फेंक देलहुँ? कृष्णा कृष्णा एक बेर कह दिया कि मजाक केलहुँ, निष्ठुर नहीं बनू कृष्णा, हमर करेज फाटि रहल अछि। राधा, राधा मजाक नहीं, व्यवस्था में बांधल सत्य छियैक। हम माँ के वचन देने छियनि। माँ प्रेम केने छलहुँ माँ से पूछि कऽ, क्रिया खेने छलहुँ माँ से पूछि कऽ, कुंडली पर नाम लिखने छलहुँ माँ से पूछि कऽ। ई किया नहि कहै छी जे हमरा अहाँके बीच हमर गरीबी आबि रहल अछि? अहाँके आत्मा निष्प्राण भऽ गेल, पाथर भऽ गेल। आइ हम जीविते मरि गेलहुँ, हमर जिंदगी पार भऽ गेल। राधा हम विवश छी राधा, हमरा क्षमा कर, क्षमा करब राधा। बाजै छी किछु, करै छी किछु। कियो पंडित जी की गप भेल छलै जे बाकी पाइ चुमाउन से पहले गनि देता कि नहि? हे आब हमर इज्जत अहाँ के इज्जत है, विवाह हुआ दियो, हम अपना के बेच के अहाँ के पाइ गनि देब। भैया जुलुम भऽ गेलै, जुलुम भऽ गेलै भैया। राधा के बरियाती तऽ आबि गेलै, मुदा दुल्हा के बाबू पाइ लेल टेंशन कऽ देने छथिन। ओ कहै छथिन पहिने सबटा पाइ गनि दिअ तखने लड़का बियाह करत। ई मूड़ी गोतला से काज नहीं चलत, ई मूड़ी गोतला से काज नहीं चलत। अरे आगे आओ नौजवानों, दहेज के बंधन के तोड़ो। अरे पढ़ लिख के अनजान बने हो, माई बाप के भरम के तोड़ो। अरे 21वीं सदी के सीढ़ी से तुम देख रहे हो अत्याचार। अरे खाओ कसम और लो प्रतिज्ञा, दहेज हो गाय के खून के धार। कृष्णा यह त्याग प्रेम। भाई हम तो राधा के बड़ प्रेम करे छी, अपना जिंदगी से बेसी प्रेम करे छी। मुदा मुदा पहले मां तहन प्रेम। अमर भैया हम विवश छी, अहाँ तो हमरा बुझे के कोशिश करू कि नैया कहीं पार लगा सकै छी। चल चल। ला ला हे हम भी पाई चुकने मरब नहीं से बचन राखू। हमरा बचन नहीं, पाई चाही पाई। हम सब सुन लो, मुदा सिर्फ पाई के लेल एहन अत्याचार नहीं करियो। ए यौ, हम पाई मंगलियन त अत्याचार, आ हमर कन्यादान करम जे हमर टीक तक बिका गेल से की भेलै? हम पाइ गनने छियै तऽ हमहूँ गनेबनि। जएह अहाँ संगे भेल सएह अहाँ दोसर संगे करबै तऽ अहाँ में आ दोसर में की फर्क भेलै? ए, हमरा भाषण नहि दिअ, हम समाज सुधारक नहि छी। अहाँ समाज सुधारक नहि छी तऽ कम से कम अपनो सुधरऽ के कोशिश करबाक चाही। ए, आब तऽ हमरा पाइ गनिए दिअ, आ नहि तऽ बरियाती लऽ कऽ हम भेलहुँ विदा। उठ, चल। नहीं बाबू, बियाह कर। अरे आन ठाम कऽ देबो विवाह, लड़की के कमी नहीं छै। चल, आब ई विवाह नहीं हैत। बरियाती लोकनि, चले चलू चलू चलू। त्रिलोकी बाबू, अरे कहलियौ ने, हम अत्याचार करबो नहि करू त्रिलोकी आब ई बाबू। प्यार पकड़ला से हटबै के रास्ता किछु नहि हैत। चलू, चलू। बारात वापस नहि जेतौ। ब्रह्मदेव बाबू उठू, प्यार किया पकड़ै छी, उठू। हमरा जिम्मे तू बारात वापस लऽ जेबै रे। देखो सब बराती के कुट्टी कुट्टी काटि कऽ पानि मे फेंक देबौ। अहाँ हमरा से कोन जन्म के बदला लऽ रहल छी? हे भगवान, आब हम कोना कर जियब? आब किया एलहुँ एहिठाम? हम पहिने से कम दुखी छलहुँ ने, आब कतौ से तोहर आबि कऽ दऽ दिअ जे हम अपन दुर्गम समाज में नहीं देख सकी। बाबू, आब हम कोना कर जियब? हे भगवती, आब हमरा राधा के बियाह नहीं भऽ सकत। आब हमरा राधा के बियाह नहीं भऽ सकत। आब हमरा राधा के बियाह नहीं भऽ सकत। बाबू, बियाह बाबू। अरे सार, न रुकने हम दै छियौ रुपैया। अरे साला, ए! आइ दै छियौ, दै छियौ रुपैया, ले ले रुपैया। कृष्णा भैया, कृष्णा भैया, कृष्णा भैया, कृष्णा भैया, जुलुम भऽ गेलै। राधा के बरियाती वापस भऽ गेलै आ अमर भैया के पुलिस पकड़ के लऽ गेलै। केओ अहाँ राधा वाला गप त्रिलोकी के कहि देलकै, ताहि पर बरियाती वापस जाय काल में अमर भैया सब मारपीट भऽ गेलै आ अमर भैया त्रिलोकी के गोदाय से काटि देलकै। गोदाय से काटि देलकै? अरे जिबते छै कि मरि गेलै? मरलै कहाँ सार, एकै छह तऽ लगलै। अमर भैया, चल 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 तू हमरा संगे आ जल्दी आ। राधा, की सोचैत छें? मिथिलाक बेटी सभक विवाह एतेक सस्ता छै, मुदा तू तऽ अपने कुलक्षणी छें। जनमिते माँ के खेलें, बाप के खेलें, जे तोरा पालन पोषण केलकौ सेहो तोरे चलते मृत्युक मुँह में जा रहल छौ। तोहर बरियाती वापस चल गेलौ, तोहर प्रेमी सेहो तोरा दूधक माछी जकाँ निकालि कऽ फेंक देलकौ। तू अभिशापित छें, तू कुलक्षणी छें। अरे सब केना भऽ गेलै? हमही हुनका पठेने छलियै। कृष्णा भैया, राधा, राधा, राधा। राधा, राधा रुक जाओ। राधा, राधा कैसे रुक जाओ। राधा, राधा। तू अभिशापित छे, तू अभिशापित छे, तू कुलक्षणी छे, तू कुलक्षणी छे। हे जल देवता, हमरा जगह दिया। राधा, राधा दे। राधा! कृष्णा भैया, बचावा हो लोग सब, देखै की भऽ गेलै हो, बचावा हो, देखा की भऽ गेलै, बचावा बचावा, की भऽ आजाद नहीं हमरा किया बचेलो? हमरा मारा दे तो, हमरा मारा दे तो। एकरे चलते बरियाती वापस भ गेलिया। मार एकरा, मार। दगाबाज प्रेम के ली, एकरा जिंदगी से खेलल ही, अंत में आत्महत्या करऽ लेल विवश कर देली। ई गांव में कुसंस्कार फैला रहल छौ, एकरे चलते बरियाती वापस भगले। मार एकरा, मार। हाँ हाँ, हमरा मारू, हम गुनाहगार छी। ई सब जे किछु भेलैया हमरे चलते भेलैया, लेकिन आब अहाँ सब नीक जकाँ बुझि लिअ, आब हम केकरो से डरे वाला नहीं छी। आइ हम समाज के आगू राधा के मांग भरबै। राधा, राधा हम अहाँ से विवाह कर। चुप हो जाओ, चलो राधा, चलो मां से आशीर्वाद ला लिया। चलो राधा। खबरदार, आई सीढ़ी पर पैर नहीं रखब। माँ, माँ हम तो मात्र अहाँ से आशीर्वाद लेबै एलहुँ। माँ कहे छी, माँ संगे गद्दारी करे छी। जे अपना वचन पर दृढ़ नहीं रह सकल, एहन पापक हम माई कहावा नहीं चाहे छी। आप जीवन भर ब्रह्मदेवा ओकरा स्त्री से आशीर्वाद लैत रहू। जई सांप में जहर नहीं, वो सांप सांप नहीं। जई मनुख में एक नहीं, वो मनुख मनुख नहीं। की भेल माँ, की भेल? बलदेव चुप रहो, अहाँ सब अंदर जाओ। खबरदार, दोबारा आई सीढ़ी पे पैर नहीं रखब। आशीर्वाद लेकर चल अंदर। बड अबेर भ गेल, अहाँके भूख नहीं लगैया? हाथ मुँह धो लिअ, हम भोजन लऽ कऽ अबै छी। भोजन छोड़ दियौ, हमरा भूख नहीं अछि। कने खा ने लिअ। कहलो ने, हमरा भूख नहीं अछि। किएक चिंतित छी? अहाँ नहीं बुझबै। कि हम सुनियो नहीं सकै छी? की छै कि हम एकटा सड़क के ठेका लेलहुँ, लेकिन वो ओवरसियर मानिते नहीं छै। ओकरा कैश चाही, नहीं तो वो सार हमरा ठेका से निकलवा देत। ठेका छैहो 15 लाखक, कम से कम 5 लाख तक नेट प्रॉफिट हेबे टा करते। मुदा एकदम से एते पाइ कतऽ से औतै? हमरा तो लगैया ई ठिका गेल अब हमर हाथ सँ। बस अहाँ भोजन कऽ कऽ आराम करू। हमर हालत खराब अछि और अहाँ। हम कहलहुँ ने भोजन कऽ कऽ आराम करू, सब ठीक भऽ जायत। सब कोना हेतै ठीक? अहाँ खाउ ने, हम माँ से दिया देब। कतेक टाका? 1 लाख। बस 1 लाख? एकटा बहुत बड़का ठेका लेलखिन है। ठीक छै, ई बड़ खुशी का गप है। अहाँ चिंता नहीं करू, हमरा रहित पाहुन के कोनो काज नहीं रुकते। सरसों वाली राखू, जलपान करू, हम आबै छी। लिअ जलखै करू। भौजी, कृष्णा भैया अबै छथिन कि नहि? कहाँ अबै छथिन? ई सरकारी चिट्ठी आयल है, देखियौ तऽ की छियै। बाबूजी हमर सिलेक्शन भ गेल, हमरा ट्रेनिंग ले जा पड़त। राधा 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 राधा, की करे छी? छोड़ो ने, मां नहीं छोड़ब, नहीं छोड़ब, छोड़ो ने। राधा राधा राधा, आज दिन बड़ शुभ है राधा। देखो देखो हमरा नौकरी भेट गेल। नौकरी भेट गेल? आप जहाँ खुश छी ना, आप दुख के दिन गेल राधा। राधा अच्छा हम कने आबै छी। अच्छा खबरदार, दोबारा आई सीढ़ी पर पैर नहीं राखब। आप जीवन भर परम देवा और ओकरा घरवाले से आशीर्वाद लैत रहू। जय साफ में बीख नहीं से साफ साफ नहीं, जय मनुख में ईख नहीं ओ मनुख मनुख नहीं। की भेल? किछु नहीं। चल सुरेखा, अहाँ हमर जिंदगी छी, अहाँ नहीं तो सब फिनिश। अरे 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 आओ पंडित जी। पहले दक्षिणा निकालो दक्षिणा। बड़ शुभ समाचार ल के एलो। ओ महा ओय परगना के राजा भ गेलो राजा। से कोना? जा बिसरि गेलो। पंडित जी अहूँ के मुंह में खून लाग गेल। दियो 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 दियो। एकर आदत बड़ खराब होइ छै। ई गेली अंदर, याद आबि गेलै बाहर। बड़ नीक दवाइ छै। पंडित जी हाथ घुमा कर नाक नहीं पकड़ू ने। सैया बेल पुतवा, अब डर काहे का? मतलब? अरे ओ आगे सार। हाँ? आगे सार। अरे बाजू ने। दरोगा भागेला दरोगा। हाँ? या खुशी में सबके एक एक बोतल दारू। सर हम हैं शैतान सिंह हवलदार। सहन? सरकार हम एह थाना में 10 साल ले बनी। अच्छा? ऐसे रउआ कोनो बात के तकलीफ होके तो हमरा के याद कर। काहे से कि सरकार एजा जौना कोनो हाकिम आवेलन जालन सबन के तौर ऊपर तो हम ही नु करीला सरकार है। तौर ऊपर के मतलब? मतलब ही कि जौन कुछ दिहल जाला लिहल जाला ओकर तौर ऊपर। शट अप जी, अपने काम से मतलब रखो जी, वरना इतना नीचे कर दूंगा कि फिर कभी ऊपर नहीं आ सकोगे। Get out, I say get out. जी। अरे रनकू, अरे आओ ना। हम पैसबो न केलौं, अहाँ कहि देलौं गेट आउट। अरे अहाँ के निकल, की हाल चाल? बस ठीक छै। अहाँ तऽ दरोगा जकाँ लगै छी। बैसू। आर सब की हाल चाल? बस सब ठीक ठाक। अच्छा हमरा घर के हाल चाल कहू। अब की कहू, बेचारी चंदा पाहुन बेर बेर पाय लेल गाम पठबै छथिन। घर में सब कियो दुखी छै। अच्छा एकटा बात अहाँ से पूछे ले बिसरि गेल। अमर भैया के हाल चाल को? हाल चाल की, अमर भैया तो रामपट्टी जेल में छथि। रामपट्टी जेल? कृष्णा अहाँ इंस्पेक्टर भऽ गेलहुँ सुनि कऽ मन बड प्रसन्न भेल। अहाँ के बहुत बहुत बधाई। अपना वर्दिया ईमानदारी के इज्जत राखब, महाभारत के कृष्ण का अपना नाम के सार्थक करब आ एहि कलयुगी कौरव सभक विनाश करब। भाई जो अहाँ का आशीर्वाद रहा तो हम अपन कर्तव्य से कहियो विमुख नहीं है, मुदा अहाँ के हाल में देख कर। कृष्णकांत सब भगवती की इच्छा। भाई अहाँ चिंता नहीं करू, हम अहाँ के एहिठाम से बहुत जल्दी छोड़ा कर लो जाए। रंकू तू भाई से गप कर, हम अबै छी। रनकुलाल कतौ गायब छियो आइ काल्हि? दर्शनो ने होइया। भैया आइ काल्हि फुर्सतिये ने होइया। अच्छा नौकर छल सेहो भागि कऽ पंजाब चल गेल। अरे एहि बेर खेती बाड़ी केना हेतै तकर चिंता अछि। से किया? हरबाहे नहि छै, हर के जोतत। अपने जो तू। अरे यहाँ ब्राह्मण जी तक कोनो तेसर लोकक प्राणी नहीं ने छिए। जय कन्हा पर जनेऊ रखने छी ओहि पर आब हर राखू, हर जो तू। अरे हम तक कहै छी चंडी पाठ से लग कऽ जुत्ता सिलाई तक के काज करू तहने कल्याण है। आई चानन ठोप केला से आब काज नहीं चलत। जमाना बहुत बदल गेलै है, बुझलहुँ कि ना? अच्छा, बलदेव बाबूक परिवारक की हाल चाल? हुनकर पाहुन तऽ पाइ लेल सुरसा जकाँ मुँह बने रहै छथिन, सब दुखी छै। कते केले कते गेले, हम सब तो वहना छी की जीवा। क्या बात है गजराज बाबू, बहुते उफान में है, लगता है खूब चांदी कट रही है का? अरे शैतान सिंह, आवा आवा पान खा। अच्छा, तब हसबो बदल गई, नमस्कार पाती से हो भुला गई ला। नमस्कार पाती, गलती हो गई। नमस्कार श्रीमान शैतान सिंह जी, नमस्कार। अरे नमस्कार तब तोहके करे के चाहिए। तुमको मालूम है अब हम कौन है? तुम्हारे थानेदार साहब का बहना कौन है तुमको मालूम है? बोल। ठीक बा गजराज बाबू, हमरो नाम शैतान सिंह है। बड़े मियाँ बड़े गाँव, पादे मियाँ हिलेगा। अहाँ फेर की आयलहुँ? हम आबऽ तऽ नहीं चाहे छल, मुदा आबऽ पड़ल। पाहुन के कने कहियो हाथ पैर समेट कर रहे, ई जे खुलेआम मारि पीट आ गुंडागर्दी केने घुरे छै, आखिर हमरो केकरो जवाब देबऽ पड़ी, से कने समझा बुझा देबै। आप किछ बुझना बाकी नहीं रहल। अहाँ हमरा पुलिस रोब दिखावे अयलहुँ। हाँ, अहाँ छोड़लहुँ की सात पुरखा के इज्जत माइक में मिला के अहाँ हमरा सीख देवा अयलहुँ। हाँ, हम अहाँ के बुझ गेलहुँ, अहाँ के ईर्ष्या भऽ गेल जे हमरा बेटी के विवाह एतेक नीक ठाम भऽ गेल। अवश्य अहाँ के ब्रह्मदेवा बहु भड़कौने हैत, ओ अहाँ के एहो अवश्य कहने हैत जे हम अहाँ के अपन माई नहीं छी, हम अहाँ सत माई छी, सत माई छी, सत माई छी। हम अहाँ के नीक जगह बुझ गेलहुँ, हम अहाँ सत माई छी। मुदा आइ तक समाज में हम ककरो ई महसूस नहीं हुआ देलहुँ जे हम अहाँ सत माई छी। अहाँ आइ समाजक बीच में हमरा मुँह पर थप्पड़ मारि कऽ ई साबित कर देलहुँ जे अहाँ हमरा कोई से नहीं जन्मल छी, अहाँ हमर सत पैदा छी, हम अहाँ सत माई छी, सत माई छी। हमरा जीवन आइ सीढ़ी पर अहाँ दोबारा पैर नहीं राखब, नहीं तऽ हमर मरल मुँह देखब। लिअ। माँ, अमर माची, एक बेर कह दिया माँ, झूठ बाजल। अमर माची माँ, एक बेर कह दिया माँ, झूठ बाजल। अमर माची माँ, अमर माची। सर, सर, चलिए सर। डरा गेलहुँ? डराओ नहीं, एकटा गप बुझलियै, चक्रधर बाबूक बेटी के मृत्यु भऽ गेलै। हुनकर जमाय हुनका आगि लगा कऽ जरा देलखिन, कियाक तऽ चक्रधर बाबू हुनका पाइ नहि पठबै छलखिन, भऽ सकै छै ताहि दुआरे। माँ किछु पठबऽ वाली छलियै? कतेक छै? भैया कहने छलथि 20,000। बस? माँ भैया के कते तंग करबै, ओ सब अहाँ के कम नहीं देलथि। ओना तऽ 3 हिस्सा में से 1 हिस्सा हमर हेबाक चाही, और ओना तऽ 2 हिस्सा। आब हमरा मांगे लाज होइए। हम पूछे कि अहाँ एतेक पाइ करै की छी? अब तोहर बहुत दबा लगलो। हाँ, हमरा पाइ चाही, पाइ। पाइ। हाँ। ए पाहुन एतेक पाइ की करै छथिन? कोन एहन बिजनेस करै छथिन? छोड़ू ने, हमरा नहि बुझल अछि। बजना नहि चाही, मुदा कृष्णकांत बाबू कथन सही है। सरसों बाली चुप्पे रहू, बाजब तऽ किछु जहर भऽ जायत। हमर कहब छल जे ट्रैक्टरो बिका गेल, आब जमीन बेचब सएह ने। पता नहि पाहुन सत्ते कोनो बिजनेस करै छथिन आ कि लुटा रहल छथि। कहि देलहुँ कि नहि एक बेर जे चुप्पे रहू, जहर भऽ जायत। हम तो तोरा ऊपर पूरा दुनिया लुटाबा चाहे छियै, मुदा आप कते तरसाब, आउ ने हमरा मचोड़ ने दिअ। सुरेखा, हमरा तोहर इएह भगल पगला भैया। धन धन सावधन। कनी कनी धीरे, अहाँके किछु बुझा रहल अछि? हमरा तो बुझाइया जेना हम स्वर्ग में छी। हमर पैर भारी भ गेल, आप जल्दी किछु करू। पैर भारी भ गेल? ई तऽ वहना छै। हम अहाँके बच्चाक माय बनऽ वाली छी। अरे वाह, हमारा बच्चा के माँ बनऽ वाली छी। वाह सुरेखा वाह, हम बड़ खुश छी सुरेखा, आइ हम खूब पीब, खूब पीब। हाँ। सुरेखा, अहाँ हमर जिंदगी छी सुरेखा, अहाँ हमर प्राण, अहाँ हमर पत्नी, अहाँ हमर सब कुछ छी सुरेखा। मुदा अखन हम चलै छी। आइ हमरा एकटा गेम बचेबाक अछि। हाँ। केना भेल? हे भगवान, हे भगवान, की भेलै? केना भेल यौ? ई ड्रामा छोड़, हमरा पाय चाहिए, पाय। काल नैहर जो और पाय लका, नहीं तो हमू चक्रधर बाबू के जमाय बन जबो। बलदेव, अलका। की भेल माँ, की भेल? की भेलन माँ, की भेलन, की भेलन? बड खराब सपना देख लो, कने चंदा लग जाओ, ओकर हालचाल बुझी के आओ। ठीक छै, ठीक छै, होइ छै, होइ छै, सपना देखलहुँ हैं। जल पीबू या जल पीबू। गोर लगै छी चंदा बौआ, नीके छी कि ने? आउ आउ। अहाँ नीके छी कि ने? माँ, चंदा हट करऽ लगली, अहाँ दुखित छी से जानि कऽ कहलनि जे एखने नीके जायब। छै कि ने? बड नीक केलहुँ। गोर लगै छी माँ। अपने चिंता किया करै छी? हमरा पर विश्वास नहीं की? अपने कृपा से हम एकटा नीक काज शुरू केलहुँ हैं। नीक केलहुँ जे आबि गेलहुँ, अहाँ सबके देखला बहुत दिन भऽ गेल छल। चलू, नीके छी कि ने? सर, पता लग गई सर, गजराज आज बिहाने से आके ससुराल में छुपल बा। गजराज? आहा, कृष्णकांत, खूब खुश रहो। की बात छै यौ? भाई, पाहुन पर डकैती। बलदेव की बात? हम सब बुझ रहल छी, अहाँ हमरा जमाई के देखा लेल नहीं चाहे छी, ओकरा कोनो न कोनो विधि फसावा चाहे छी। अहाँ हमरा से कोन जन्म के बदला ला रहल छी? हे भगवती, ई सब की भ रहल छै? शैतान सर, रस्सा लगाकर उसे बाहर ले आओ। जी सर। ए छोड़, छोड़, चल छोड़। अरे चलबे कि ना तू? हमरा रस्सी क्या लगबेलहुं? सीताराम सूरी के घर में डकैती, सीताराम सहित ओकर दोनों बेटा के हत्या के अपराध में। देखै छियै माँ, सुनै छियै भाईजी, ई कहै छै खून केलहुं, हम तऽ आइ तक चुटियो तक नहीं मारलहुं। देखियौ समाज साहब, ई हमरा से पुरनका बदला लेबऽ चाहै छै। माँ, हमरा पर विश्वास करू, हम केकरो खून नहीं केलहुं है। ई हमरा पर जबरदस्ती खूनक आरोप लगा रहल छै। भैया, हम केकरो खून नहीं केलहुं है। ले चलो इसे, पहले सबूत दिखाओ। करू। जी जी, सब ठीक ठाक जी। हजूर चलान तैयार बा, राउर दस्तखत चाहिए। माँ, माँ, शैतान सिंह तुम जरा बाहर जाना। माँ गोर लगे छी। हमरा सब मालूम भ गेल। हम आवा त नहीं चाहे छलो, मुदा संतानक आगू मनुष्य बेबस भ जाइ छै। अहाँ हमरा कोई से नहीं जन्म लो, मुदा जन्मदात्री सब बेसी हक पालन पोषण करा वाले का होइ छै। देवकी कृष्ण के जन्म जरूर देलखिन, मुदा पालन पोषण यशोदा केलखिन, आ कृष्ण अखनो यशोदे पुत्र कहाबै छै। माँ, माँ अहाँ कहा की चाहे छी? हमरा आर किछ नहीं चाही, बस हमरा पोसाई के सुई चाही, आ ओहि सुई के बदला में हमरा जमाई के सजाई नहीं हेबाक चाही, से ख्याल राखब। माँ, अहाँके सुई तऽ हम कोनो जन्म में नहीं चुका सकै छी, कियाक तऽ हमारी वर्दी, हमर कर्तव्य हमर हाथ बन्हने अछि। मुदा हम कोशिश करब जे इनका फांसी के सजा नहीं होए। चंदा, चंदा, आइ हमर जमानत भ गेल। आइ हम बड़ खुश छी। हम माँ के सेहो चार धाम करऽ लेल हुनका ट्रेन पर बैसा देलियनि। आइ हम बड़ खुश छी चंदा, बड़ खुश छी। हम जनै छी चंदा, हम अहाँके बड़ कष्ट देलहुँ, बड़ दुखी केलहुँ चंदा, मुदा हम की करी, हमरा टेंशनो ततबे रहैया। हमर विश्वास करू चंदा, हम अहाँ से प्रेमो ततबे करै छी, बड़ प्रेम करै छी अहाँ से हम। औजका बाद हम अहाँके कहियो दुखी नहीं करब। अहाँ हमर जिंदगी छी चंदा, जिंदगी। चंदा, हम अहाँके वही रूप में देखऽ चाहै छी जाहि रूप में अहाँ पहिल बेर एहि घर में प्रवेश केने छलहुँ। हमरा केकरो से भेटबाक अछि, हम बस गेलहुँ आ एलहुँ। हे हे, हम अबै छी, हमरा निराश नहीं करब, निराश नहीं करब। भगवती रक्षा करत। बिन नौतल पाहुन जकाँ आ बिन मौसमक बरखा जकाँ किया टपकै छी अहाँ? हम जे टपकलहुँ तें ई राजयोग भेटल, राजयोग। नहीं तो रामपट्टी जेल में हाथ में जात रही जात। मतलब? गजराज बाबू कनेक फुक फुक का खाओ, नहीं तो मुंह जल जाए। अमरनाथ पता क्या भेलै? क्या भेलै बता? हमरा छोड़ और केओ बुझै छै? पंडित जी, अब अहूँ बड भूखा लगलो। हाँ, भूकब क्या, हम भूकब क्या, टुकड़ा फेंकैत रहू। नहीं, आई नहीं पियब, जजमान लग जवाक अछि। अहाँ दुनू के भगवती रक्षा करत। गजराज, एना कतेक दिन चलत? सुरेखा, सोना का अंडा देवा वाली मुर्गी बिसक गेल, सब कांट सब खत्म भ गेल, मुदा बस एकटा गुलाब आ कांट बाकी अछि। तकर बाद हम और तू, बस तू ही तू। अरे फिर हमर संगी सब हमरा पिया देलक। हम फेर कहै छी ओझका बाद दारू के हाथ नहीं लगायब। दारू हम नहीं पीब तहन हम जीव कोना। आज तो हमर गहनो नहीं अछि। अहाँ से हम पहनो कहने रही, आइ हम फेर अहाँ से कह रहल छी चंदा, ऊ गहना अहाँ के शोभा नहीं छल चंदा। अहाँ से ओहि गहना के शोभा बढ़ैत छलै। हम जनै छी चंदा, हम अहाँ के बड कष्ट देलहुँ चंदा। अहाँ हमर विश्वास करू, हम अहाँ के बड बड प्रेम करै छी चंदा, बड प्रेम करै छी। अहाँ हमर जान छी चंदा। हम जनै छी चंदा, हम अहाँ बिन नहीं जीव सकब चंदा। अहाँ हमर जिंदगी छी, अहाँ हमर प्रेम छी, अहाँ हमर सब किछु छी चंदा। बलदेव। हाँ माँ। काल्हि भरदुतिया छियै, मोन छह कि ना? मोन अछि। सवेरे चल जायब। ठीक छै, चल जा। अहाँके मोन ठीक अछि कि नहि? ठीके छै। ठीक छै, चल जा। केशव, राघव, मुंगेरी, जी मालिक। मर गए, मर गए, हमने मार ली, हमने मार ली। अब हटा जरा। पागल नहीं बनू, अखन जरेबे तो सब शंका करत जे अहाँ मारि के चला देलियै। एहि लाश के अखन कतौ नुका दै छी, काल्हि भिनसर सबके बजा के जरा देबै। हम की करी, की करी हम? हाँ। अपने दारू पी मालिक। दारू, हाँ। चल। अरे तू अखन तक तैयार नहीं भेलक, जहाँ जल्दी चंदा उपास ले हेतै। तैयारे छी। चंदा के मोट नीक लगै छै कि नहि? देखै छियै कतौ से हेतै तने नहि अबै छी। हाँ जल्दी जा। यो मुंगेरी, एते जारन की हेतै यौ? तोरा नहीं जो मालूम? नहीं। रात में चंदा मिल गया। ए ससु वाली की भेल, जल्दी करो ने, चौरंगी सामान राख। ई बलदेव कतऽ गेला? हैया आबि गेलहुँ माँ, हम ऑटो भेट गेल। राख राख। की भेलो रे? आज नहीं की भेलो? बाद में की भेलो? की भेलो रे बाद में? बाद में की बाद में की भेलो? की भेलो? की भेलो रे बाद में? बाद में रे की भेलो? विलास बाबू, विलास बाबू, चंदा के चंदा के मार देलकै। अरे बाप रे बाप, की भेल? हमरा चंदा के मार देलकै। अब हमर जिंदगी के सब काज खत्म भ गेल। अब हम और सुरेखा चंदा गेली चांद पर। भैया, भैया, अब बर्बाद भऽ गेलौ भैया, अब लुटि गेलौ भैया, चंदा हमरा छोड़ि के चलि गेली भैया, अब हम की करी भैया? अब हमर क्यों ने भैया, हम बर्बाद भऽ गेलहुँ भैया, हमर ई दुनिया में क्यों ने भैया, हम बर्बाद भऽ गेलहुँ भैया। अहाँ नीके केलहुँ जो चललहुँ भैया, हम अहाँके समादे पठबऽ लेल चलहुँ भैया। हमर भैया हमारे एक बेर बात तो सुनो भैया, हमर विश्वास करो भैया, भैया हमरा विचार विश्वास करेंगे भैया, भैया हमर बात तो सुनो भैया। भैया फिर कान में मारियो, ये हमर जेठ भ्राता तरीका। ई पगला गेलै, ई पगला गेलै, ई पगला गेलै, ई पगला गेलै। लो जो, लो जो, इनका लो जो, इनका लो जो, लो जो, इनका लो जो। जय हो भक्त। चलै छी। यो चंदा के की भ गेलै से किछु बुझल है? अहाँ एहि सब विषय पर ध्यान नहीं देल करू, हमरा समय पर भोजन दऽ देल करू बस। ई जे कहीं जाय काल में पाछा सँ पटसिन जे टोकबाक आदत अछि से ठीक नहीं। हरे हरे हरे। अमर भैया, भैया जुलुम भऽ गेलै। की बात? चंदा के बोर चंदा के मारि देल, पाइ लेल। पाइ? हाँ पाइ लेल। मारि देलकै? चल चल चलो चलो चलो। बाप रे, बता दियल से छूट गेलै। हे भगवती रक्षा करू। अरे रक्षा करू भगवती। मार जाते बता मार धोती। सब ही नचावत राम गोसाई, सब ही नचावत राम गोसाई। आइ भरदुतिया के दिन ई की भऽ गेलै? हम बड़ दुखी छी भैया, हम बड़ दुखी छी। हमरा पता अछि जे अहाँ भाई बहिन में बड़ प्रेम छल, मुदा हम की करी, भरदुतिया के दिन भेंट नहीं भऽ सकल। मुदा अहाँ दुनू के भेंट कराबऽ लेल हम ऐसे नीक व्यवस्था नहीं कऽ सकै छी भैया, हमरा क्षमा करब। अरे नाटकबाज, तू पहिने हमरा नीचा उतार। जखन जखन तोरा सन सन पापी जन्म लेलक है, भगवान कोनो न कोनो रूप में अवतरित भेला है। नीचा उतार, देखा दियो तोरा हम एखने। खोल हमरा तहन देखा दियो तोरा हम। अरे राक्षस खोल, अरे नाटकबाज खोल। हमर बहन क्या मरल? मरा काल में तोरे ना लगो मरलै। की बात बता, बताओ न तो मार देबो। बात मारू एकरा कृष्णा, मारू। जीवित रह गेल तऽ समाज के अहिना कलंकित करैत रहि जायत। मारू एकरा। एकर बध करू कृष्णा, एहिमे कोनो टा पाप नहि छै। मारू एकरा। अगर जीवित रहि गेल तऽ पतिया अपने सबके लागत। मारू एकरा। बाज, हमरा बहिन संगे की भेल है? बाज पकड़ साथी, हमरा बड बड़ मारलकौ। अरे तू की करबे? हमरा बहिन से की भेल रे? बाज बाज बाज, एकरो लटका ऊपर तार के लो जो। ई सब खेला गजराज केला। हम कतौ जाइ छलौ तऽ देखलियै। पंडित जी, ई खेल सिर्फ अहींटा देखलो हैं से बुझ लिया। अहिना हमर ख्याल रखैत रहब। बुझलियै, अपन मुँह सुआसा सी लेलो। सब गजराज कैलाश, हम तो खाली देखलियै। गजराज, रक्षा करू। बाप रे, गजराज! खोल के देख दो मर्द के बेटा सता। गजराज से टक्कर लिया रे, बिसर गेलही। तोरा की कहने रहियो, हमर निजी जिंदगी में ला तो सूर से पकड़बो, फिर घुमेबो, पटकबो और पैर से मसल देबो। गजराज बिसर गेलै जीवा, देखी तो बिसर गेलै। फैसले तार, फैसले। 1 2 3 खत्म। अब सिर्फ एक हिस्सा, एक हिस्सा। हाँ, घबराओ नहीं भाई। आय चंदा के आत्मा के कांता के आत्मा के शांति भेटा लेते। आय हमर बहिन सब ऊपर से खुश हेती, हमरा आशीर्वाद देते कि हम ई काज केलहुं। समाज के तरह गंदा कीड़ा के खत्म करबाक अछि, एहि तरह कीड़ा के खत्म करबाक अछि। अमरनाथ बन, जा तक अमरनाथ नहीं बनब समाजक जहर खत्म नहीं हैत। हम सबसे कहै छी, सबसे कहै छी, सबसे कहै छी, समाजक गंदा कीड़ा बिलबिलाइत कीड़ा के खत्म करू, खत्म करू, खत्म करू। नहीं तऽ अहिना केकरो बहिना बेटी सब मरैत रहत। किछु करू, नहीं तऽ गोबरक कीड़ा जकाँ गोबरे में जनम के गोबरे में मरैत रहू। सर, ये खून किसने किया है? अरे मैंने किया है। मैंने किया है। नहीं, मैंने किया है। मैंने किया है। शैतान सिंह, लाश उठाइए। चलिए हटिए, ये हटाइए, हटिए यहाँ से, चलिए जाइए। कृष्णा भाव की बात नहीं मान लो। कृष्णा चंदा मार गेल, कृष्णा चंदा मार गेल, सब खत्म भ गेल। कृष्णा अब हम की करब, अब की है? कृष्णा चंदा मार गेल, बलदेव चंदा मार गेल। अब हम कोना जी। आब हम नहीं। बउआ काका जी, काका जी, हम नहीं बियाह करब। लोग पाया ले ले के मारे जाइ छै। चलू घर, घर चलू, अब हम नहीं जीव। अरे आगे आओ नौजवानों, दहेज के बंधन के तोड़ो। अरे पढ़ लिख के अनजान बने हो, बाप के भरम के तोड़ो। अरे 21वीं सदी के सीढ़ी से तुम देख रहे हो अत्याचार। अरे खाओ कसम और लो प्रतिज्ञा, दहेज हो गाय के खून के धार। अरे कितना सास ननद सब मिलकर, अरे कितना सास ननद सब मिलकर बहू के आएग लगा देलकै। कोढ़ फूटे वही पापी के जे बेटवा बेचे हाट बाजार। आएग दहेज के धधक रहल छै, दूल्हा के छै गरम बाजार। रीत समाजक केहन निठुर, सस्ता जिंदगी महग से दूर। रीत समाजक केहन निठुर, सस्ता जिंदगी महग